हम जब ऐसे कमाई ला उठे यही ए बेल करेली बड़ रे मंगला। ए उठे यार। घरेमे छियै की? आँय, कथी करै छियै घरमे? कहाँ कुछो करै छै, तैयार होइ खेलियै छै। खाना? हाँ, खा लेलियै। तैयार होके कहाँ जाइ छी? जाइ छै कनि दोस्त यार साथे घूमे ला। दोस्ते यहाँ जेबै घूमे ला, काम धंधा नहि जेबै खोजे ला? आँय, उमर बात छलै तऽ कमाय ला जाइ छलै, अभी की भऽ गेल? गुण लागि गेल देहमे की? हमर मर्जी, हम कमाओ चाहे नहि कमाओ। अहाँ अहाँके मर्जी? आँय? केना खिएबै पिएबै हमरा सबके? आँय, खाली हमरा लेबै मन एते? हमरा मन नहि करे है कमा के, हम नहि कमाएब। हाँ, किया नहि कमेबै? जहिया खुल्ला छलियै तहिया कमाइ छलियै। हाँ, आब आब हमरा की नहि भऽ- कमाइ के मन करे आब है। तऽ शादी बियाह भऽ गेल, बाल बच्चा हो तऽ कमेबै, सोचबै अहाँ ने सोचबै कि हम जे सोचे ला, हम जे काम करे ला। ओकर ठिका हम नहि लेने छियै। बाल बच्चा होतै ने तऽ अपने पलि जेतै आ बढ़ि ओ जेतै। अपने पड़ि जेतै आ बड़का भी भऽ जेतै आ बियाह हाँ। शादी अपने कऽ लेतै, से नहि कहै छियै? फेर कहै छौ, बेर बेर तू हमरा टोकल नहि कर आ बेर बेर तू हमरा कहल नहि कर कमाइ धमाइ ला। तऽ केकरा कहिए? हम नहि पड़ोसी कमाएब के जाके खटा। कहिए कि? आँय? हम नहि कमाइ खटै छियै तऽ तोर बाप कान खिया दे हो? नहि, हमर बाप के आनिके खिया देत? हमर फेर? बाप अहाँके नौकर है की जे खिया देत? कि ठिका ले ले अहाँके? हमर मन के मर्जी, हम नहि कमाए। हाँ, किया नहि कमेबै अहाँ? भूल नहि गेल कि एते बड़का शरीर में अनसन नहि बज, अनसन नहि बज। कोई कुत्ता कहीं के ततीवा कहीं के मुर्गी धऽ लेलकै, सनकिया गेल है। की धऽ लेल? बेर बेर तोरा कहै छौ, हम की करै छी, नहि करै छी, कतौ जाइ छी, नहि जाइ छी, एक बेर टोकल नहि कर। हाँ, कमाइ अहाँके नहि। टोकिए। दोसर जइए छोड़ी दोसर मोड़ी काम के तेल तऽ लगाबे ला। नहि। जी हजूरी, जी हजूरी कर, बाबू तू काम दा, बाबू तू काम दा, बाबू तू काम दा। तऽ अपने काम खोलू ने, तऽ दोकानो खोलू ने तऽ। कहीं ना बाप के रुपया देतो। ए, हमर बाप कहीं के 50,000 पाइ 1 लाख रुपया देतो तऽ कमेबै, माय से मांगलू ने। बिजनेस खोलि लेबै। हाँ, एते देल तऽ की करलियै? पैसा कौड़ी खा पका गेलियै की? खाली हिनका पैसा ला ला के दिए नहीं राख। खेल दाना नहीं पहुंचे। देख, तोरा कहै छौ बेर बेर, हमरा टेंशन दिमाग में देल कर। हाँ। जब कहि देलियौ हम काम ज्यादा करू दिमाग में तू हमरा चुपचाप। टेंशन दे रहा तऽ फेर सोच ले, हमरा से बुरा कोई नहीं। हाँ, कथी करबै अहाँ? कथी करबै? करबो जे समय एतौ तकर बाद तोरा पता चलतौ ना। समय अइतै तऽ अहाँ की दिन कऽ देबै। दे बेर बेर, बुझली ना? हाँ। तऽ फेर कथी सोच ले, करबै तोरा अहाँ? ई हाल करबो जे फेर कोई मुंह देखाबे के लायक नहीं हाँ रही। हाँ, अहाँ से हम डरे छी की ने? तऽ कथी अहाँ करबी? बाप छै, गिल तू जेबै कथी हमरा करबी? की? कथी करबी? हमरे तू मारबी? हमरे तू मारबी? रे, की होलै रे? हमरे मारबी तू? सारा दिन सदल खान घर में रह के कुखरो कैली। हम कर छौ की कर? की? जखने हम घर से बाहर निकली, कतौ दोस्त यार से गेली भेंट करे ला, हाँ। तऽ कहाँ जाइ छियै? काम धंधा किया नहि करै जतरा छै? पर किया टपै छै? एकदम ना ओकरा काम धंधा कमाय नहि ला जाइ जतरा पर हम खराब कऽ दै छियै जतरा तोड़ि के। जनता बेसा अहाँ सबसे पहिने अहाँ रहै छी, बुझली? माथा पर बैठा लू ने, आरो बढ़िया रहत। कमाइते कमाइते उमर खटैते ढलि नहि। गेलैया, कमतै खटतै कि नहि कमतै? कहिया कमैते? बुढ़बा हो जेतै तब जेतै काम करे ला। अहाँ अहाँके खाय ला देह में कपड़ा भेटैया ना? ओहे से आदमी के हो जाए। के काम काज लगतै तब न जेबै काम काज करे ला? हैं, यहाँ पे खाली सुति उठते जहिया कमो कर काज कमो कर। भेटतै उ काज करबे करतै। रात के बुझिया हमरा सुते नहि दै है। खाना खा के जबियो बिछौना पर गेली तैयो काम किया नहि करै छियै, कमाइ किया नहि छियै? देखी का जे जा खेल देना हमरा फसाएला पचने। तऽ अखनी लाज नहि लगे अहाँके? 10 रुपया देता माय, 5 गो रुपया तोरा देता। ना ने जाइ छौ पसारा जाय ला। नहीं, हमरा माय से न अपना मांगे छी। कमाइते अपना रखते जेबी में, अहाँ ने ने जेते हम जहिया ओकरा फसाएला। मन हेतै कमतै खटतै, अखन ओकर उमर नहि ढल गेलैया। हाँ, चार गो धिया पुता देख। भऽ जेतै ने तब जेतै कमाइ हम ला। ओकर माय छियै, तू ओकर दाइ बना के कोशिश नहि करही। हाँ। देख मैं, तोरा बेर बेर हम कह दै छियौ, ओकरा समझा बुझा लही तऽ फेर हमरा से पूरा टेंशन बार बार दऽ रहलो। जो ने, सोच लीही जो काम जे मन धंधा होतो से हम देखी कऽ लेबो। आइ दू तीन जगह देखिए, काज कतौ ने कतौ लागिए जतौ। जो बेटा। करिए लेत काम आ चलि आयत पैसा लेके आ खोइचा खाना दे दऽ देलखिन देत राखि। आ एने नहीं झगड़ा करऽ लगल। खाना दे देलखिन। आरती उतार दिए हुनका। बारा कबला केला के बाद हमरा बेटा भेलै डच के जन्म, कहि दै छियै। तऽ किया नहि समझाबै छियै आ? हम माय छी, नहि समझा सकै तऽ छियै काम समझौतै तऽ करै ला। दिमाग लगा के समझौतै कि एहिना झगड़ा करतै गे? हैं, ऊँच नीच किछु खा लेतौ, जहर मारू खा लेतौ तऽ खाली करबाही। तऽ खा लो ने, तऽ हमरा से मतलब नहि छै, खा लो। फेर मुँह सम्हार के बात से कहि दै छियौ। मुँह सम्हार के बोलते। घर में जतबा मिलै छै ओतबे में रहल कर। कमातै ना, किया नहीं कमातै? अपने अंगने नहि अंगने घुमैत कहै रहै छै, बेटो के घुमाबैत ना। रहै छै, कहै छी। तोरा मातारी के जाइ छियौ मांग पता न कर। ए अहाँ एलियै चुपचाप हमर माय रह, बाप ज्यादा डिहोरा नहीं बन। निकम्मा सब पानि के। कते दिन गेला भऽ गेलै आ छोरी के भेंटो नहि कर। ए ए, सुनू सुनू, अहे ओतऽ जाइ छली। हमरा ओतऽ की? हाँ। बात कहू ओ ने। जे पैसा ले ले, कहिया देबै? सब दिन आइ काल्हि आइ काल्हि करैत रहै छी। परसुओ गेल रहे, अहाँके बेटी भेटल रहए, कहै मम्मी नहि छै घर पर, तऽ की कहै छियै? यौ, तऽ मम्मी नहि छै घर पर तऽ पाइ दऽ देब ने, पाइ थोड़ी राखि लेब। बौआ हमर बहुते बीमार भऽ गेलै, बुझलियै? ओहिमे बीमार पैसा भऽ लागि गेलै। गेलै। देखियौ, ताहि लए बीमार अहाँके है देली। तऽ आब एना जे करबै और अभी मदद मांगती तऽ दीती, लेकिन अहाँ पैसा एक बार लऽ लेलियै आ दै नहि छियै आ दै के नामे नहि लै छियै। यौ, तऽ एनामे कोइ दे? अरे, मजबूरी छै ने बौआ, बात बुझियौ ने। अहाँके मजबूरी छै तऽ हमरो मजबूरी छै। हमरो बीवी के बड़ तबियत खराब। ओकरो में बहुत इलाज में पैसा लगतै तऽ उएह दुआरे हम परेशान छी। फल्लो टोल वाली के गेल छलियै वहाँ, ओहो काल्हि के नाम कहलक। अहाँ कहिया देबै से हमरा बताउ। देखियौ, हम झूठे से अहाँके कहि देब आ हमरा अहाँ तीरे लए एबै से नहि कहत। हम अहाँके 2 महीना के बाद पैसा बौआ देब, बुझलियै? पिछलो दऽ बेर- आयब अहाँके घर के पहुँचायब। विश्वास ने, पिछलो बेर गेल रही तऽ 2 महीना के बाद दै छी, देलियै नहि देलियै ना तऽ अभी की तक। कहू, मजबूरी छै ने। बच्चा के एगो चीज अहीं कहू, बच्चा के दवाइ नहि करैया आ पैसा अहाँके दऽ दिअ? से पहिने कराउ। अहाँ उचित बात हमरा कहू, आँय? एना जे रखबै तऽ कोइ देत पैसा? आ बच्चा के तबियत खराब है, बता कोइ देत एना में? देखियौ, किछु भऽ जेत तब। अरे, हम सब बेईमान नहि छियै, बुझलियै? बेईमान नहि छियै तऽ अभी तक दऽ देने रहितियै अहाँ हमरा। दऽ देब पैसा, लेकिन हमरा पास मजबूरी है। भैया के से देखै छियै, अगिला महीना के तनख्वाह नहि बताउ। देलकै हन, तऽ की करियै? देह के छील लेबै तऽ देब, दऽ देब पैसा हम नहि, लेकिन पैसा तऽ हम ही देब, दोसर नहि देत। अहाँके से पति कहू जे तऽ। कमाइ है ओते पठबै है रुपैआ के, रुपैआ से की करै छियै? आयो, घर में काम छै। देखियौ, हमरा बेटी के पढ़ाई लिखाई में मतलब पैसा घर के काम करियो लेकिन हमर पैसा नहि दू नहि? अरे, एहनो कतौ भेलै हन? बौआ बीमार भऽ गेलै, एहि दुआरे नहि तऽ अहाँके पैसा हम दऽ देती। अहाँ भरोसा करू बौआ, कहली ने हम सब बेईमान नहि छी, ईमानदार लोक छी। कर्जा जरूर लऽ देब लऽ पैसा अपना लेने छी ई तऽ। सोना के ई पहिरता ओ बुझलियै? पहिरता, पैसा कर्जा लऽ लऽ के खाली। देखियौ, सोना के की पहिरता? कहिया देबै? मतलब 2 महीना पक्का दऽ देबै 2 महीना में? देखियौ, ई बात कहली बौआ, हमरा बहुत खराब लागल। सोना के की पहिरब? हम पनकी लगा के अहाँके पैसा दऽ दिअ से पहिले कहू। बस, हँ, जेना हमरा पैसा चाही, अपन जेना दिअ। आँय? हम बेटा के इलाज करायब पनकी लगा के, अहाँके पैसा नहि देब? हमरा हैत तऽ जरूर अहाँके तऽ लेना हम बौआ, पैसा देब। दिअ ने, पैसा बुझलियै? दिअ ने। पैसा दिअ ने, पैसा दिअ ने। यौ, सुनू ने। हाँ, की भेल? यौ, शादी करैके मन करे। देखियौ, उमर भऽ गेलै 55 के, दिल है बचपन के। एहि उमर में शादी करबै, शोभा दै है? की कहै छी, शादी हमरा नहि भेल। बाप रे बाप, बहुते लड़की हमरा देख देख के निगलेक्ट कऽ देलकै। आब अहाँके उमर भऽ गेल चचरी पर जाइके, आ तब जे कचरी खाइके मन करै है तऽ नीक लगै है? यौ, अखन हम है तऽ अखन ताकत यौ। देखियौ, हमरा अहाँ ना बुझै छियै ताकत है, लेकिन जे लड़की से बियाह करबै से लड़की अहाँके पसन्द करत? आधा उमर पूरा ढलि गेल है। ऐसे नीक है कि अपन जिंदगी अकेले बिताउ, अकेले जिंदगी काटि लू। बियाह कऽ के कथी होइ है? एक तऽ देखै छी हम बियाह कऽ के पछता रहल छी। हट घड़ी मौगी दिन राति कहै कमाइ नहि है, कमाइ नहि है, कमाइ नहि है। दिन राति टेंशन माथामे भेल रहल। सुनू ने, एकटा बात कहै छी। पुराने को देखियौ। देखियौ, फेर उहे बात अहाँ बेर बेर नहि कहै छी। नहि भऽ सकै है। फटो पुरान मिलतै हमरा ले। केहनो नहि, अहाँ नहि करू। सएह। ई सब दिमाग से हटा दिअ। हम बड़ा विश्वास कऽ के अहाँके लेकिन कहलहुँ। देखियौ, ई सब बात अहाँ दिमाग से हटा लिअ। ऐसे नीक है जे एना कुमारे बार रहत तऽ नीक रहत। नहि शादी हेतै बियाह ने? के टेंशन नहीं लेना। चल, मस्त घर अंगना बहा देलक। कहियो हमरा मम्मी एते गंदा सब लगा देलक। हाँ, ठीक छै ने? हाँ, ठीक छै, बैठ ना। कते दिनसँ तोहर माय की कहै छै, कहै छलै जे नहि गेलियै हन भेँट करै लए। कहलियै नहि गेली हन। हाँ, माय से बात कर ले छलियै दुपहरिया। केने छलियै? हाँ। ओ। मोरो फोन कर ले छलियै, कहलियै माय ठीक छी? तऽ कहलकै हँ। ओ, तऽ ठीकसँ रहै छै ने? ठीक से तऽ रहै छियै। तू जानै छली केहन घर दुआर, तऽ किया हमर बियाह शादी करा दे? केहन घर दुआर छै तऽ घर बना लेतै ने गे। लड़का तऽ कते सुन्दर छौ। ए, कमाइ में घून लागि गेल है। कमाइ जाइ है ने? कुमार बात छै तऽ कमाइ छलै, आब किया नहि जाइ कमाइ में? तऽ नहि तऽ माय बापके एकलौता बेटा छै, कमेबे करतै। घरो ने नहि है ने से देखै छी, सुते पड़े में एते दिक्कत होइ, भनसा भात करे में कुछ कही के नहि, आ तू बुझै छी। देखी, एगो चीज, बरसँ घर भऽ जाइ छै, लेकिन घर से कोठावलामे करबा देतिहो आ तकर बाद तो घरमे रहितही आ बर नहि, बुढ़वा बर रहितौ तऽ नीक रहितौ। आ तनिक दुनूके जोड़ी मिलल छौ। जोड़ी मिले तऽ की करिए? अलुआ करिए की सुतनी खारिए ओकरा लेके हम? आर तू तऽ जे काम करे जाहिए, एगो रुपया देबे नहि करे। बुढ़िया से जाइ छै 5 रुपया मांगे ला तऽ दै है। अरे, तऽ हमरा कहले हन कि नहि, तऽ हम समझा बुझा देबै जे बौआ किया नहि कमाइ छै, एते दिन कमाइ छली आ की भऽ गेल, किया नहि कमाइ छी? आब कनिया भेल, बाल बच्चा होत, परिवार आगाँ बढ़त। ये अपने सियान हो जेतै, अपने बड़का भऽ जेतै, से सब कहे। खर्चाके घर लोकके बढ़ै छै कि नहि, से कह। बड़ा बड़का समझा दे तऽ कहै। तऽ समझा बुझा नहि देबै तऽ मारि करबै। आ तहूँ तऽ किएक ने समझा बुझा दै छै जखन उहे से ने समझेबै कि ओकरा से जे झगड़ा करेला कि मारि करेला चाहिए। मारि कटा नहि जो, लेकिन जखन सब रङ्गके मूड लोकके रहै छै, एके रङ्गके मूडमे लोक नहि रहै छै। जखन देखियै जे कनि शान्त छै, कनि खुशी मन छै, तखन कहियै ई बात जे नहि कमेबै तऽ हम कतऽसँ की तोरा करबै? लगै छौ कि हम झगड़ा करे वाली छी? हमरा झगड़ा से करै छी, प्रेमे से बोलै छी, आ तैयो नहि बात समझैत रहे। हमर बुढ़ियो के कथी लए बोलै छौ? बुढ़ियो ने समझाबी, तू समझाबी तऽ समझतै। अरे, की कहियौ से कहना, हम तऽ सुनै छियै तऽ हमरा तकलीफो लगै है। की भेल? एम्हर सुनू, कनि शान्त मनसँ एम्हर आउ। हाँ कहू ने। बियाह तऽ हमही करेली से कहू पहिले, गोरो ने लागली हमरा। आँय? अच्छा, ठीक है, बोल। अच्छा अहिना अहाँ खुशी रहू, जीबू, बुझलियै? लेकिन कनिया तऽ भेल तऽ आब जे की कहै छै, कमेबै खटेबै नहि तऽ कहू अगिला सालमे बच्चा हैत तऽ परिवार लोकके आगाँ बढ़ै छै ने कि पीछा बढ़ै छै से? फेर अहूँ ई उहे बात पढ़े लगली जे उ पढ़ै छै। आँय? अहाँके अच्छा बात पढ़ैके की पता नहि भेलै? खराबे नीक लगै। बात कहै छी कि ने? की हमरा नीक बात कहब? नीक नीक बात बात हमरा मन में जे आयत, नीक बात जे करे के जे कहे के से ना हम करब। यहाँ के बात हम मान जाउ? अहाँ जे जबरदस्ती ठोट पकड़ के कहबै जे कमेबे कर, कमेबे कर, तऽ थोड़ी कमाइ लगबै। नहि, जबरदस्ती नहि फेर कहबै। हमरा मन लेकिन मानत तब ना। मोन केना नहि मानतै से कहू? बियाह करा देलियै, आइ जकरा दुख तकलीफ हेतै आ कल कहतै तऽ हमरे पड़तै ने, पहिले बोलू। किया दुख होतै? ओकरा कोनो चीज के दुख नहि होतै। अहाँ नहि तऽ नहि जमीन कमेबै। बेच के खेतै। जमीन बेच कऽ खेतै? एना थोड़ी होइ छै जमीन बेच कऽ खेतै। कते जमीन छै जे बेच कऽ सबटा चाटि लेबै? जते यौ, हेतै। रखै रखैमे, सुनू पहिले, रखैमे लोकके बड्ड भीड़ होइ छै आ उड़बैमे तऽ मिनटमे उड़ि जेतै, से कहू कते छै जे बेच लेबै? हमरा जादे अहाँ बुद्धि नहि दिअ, बुझलियै? हम पागल नहि छियै, मूर्ख नहि छियै। हमरा दिमाग नहि दिअ। हमरा की करे के नहि करे ओ हमर घर के मैटर। अहाँ बीच में हम दिहो रानी नहि बने लाउ, जाउ अहाँ। दिहो रानी केना बनै छी से कहू? अहाँ एना बजै छियै से? अगुआ छी तऽ अगुआ नहि तऽ रहू ना। आँय? की कहलियै? हम भूलि जायब कि मसिया साउसी आ पितिया साउसी आ फना छी तीना छी। अरे सब हम भूलि भूलि जायब। जेबै, हाथी करबै? रहै लए एगो घर नहि यऽ, पानी होइया तऽ देखै छियै दिन राति चुअैत रहै छै। आ तऽ चुए तऽ गुजर हम नहि काटै छियै कि अहाँके घर में थोड़ी चलि जाइ छी बैठे लए? हमरा घर में बैसै आँय? चलि जाइ छी बैसै लए, जाउ तऽ किया ने पैसा टूटल मरैया तऽ हमर घर है। सीमा से कि ने टूटल मरैया घर छै, उल्टे सब संगे लड़ाई करै लए छूटै छै। लड़ाई करब? अहाँके के कहलक बीच में बोले? हम हमर केना घर के नहि मैटर बाजब? हम अथी करब, अहाँ जाउ एतऽ से। घर के मैटर छै, अच्छी ओ बात अलग नहि बात कहै। छै। कथी अच्छा? हँसै लए मारै तू कथी छियै? देखार करै लए चाहै छै? देखार करना तऽ देखार नहि घिनबै लए चाहै छै करतै। गाँव में? घिनबै लए चाहै छै? हमरा सामने में हम तू कथी मारै बोलै छी छी? में की करैत होबै से की कहू? एलहुँ अगुआ हेतै के मतलब एकरा सामने हम तऽ छोड़ि दियौ? छोड़ि दियौ। जाबे बियाह नहि होइ छलै ने, 75 बेर कहै छलै हमरा बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। आ जब बियाह करा देली हन सुन ने। तब आब मारपीट करै छी, हमरा सामने में बेइज्जती करै छी हमरा अहाँ। तऽ बेइज्जती करब नहि तऽ की? बेइज्जती करब नहि तऽ अहाँके की? गेल छलै बजबा हम तऽ किया जाइते छी। एलियै? बिना पूछल अहाँ किया किया नहि एलियै? आयब? किया एलियै बिना हमरा किया घर? नहि आयब? हमर एतऽ किया रिश्तेदार नहि किया एलियै? रिश्तेदार है तऽ लऽ के जाउ उधर भनागो। नहि आयब। नहिरा में जाके भनागो, हमर ससुरा में जाके। हमरा घर पर रिश्तेदारी नहि भनाबै लए। चुप ना, मुँह रहै तहन ने। टंकी करे लागल, अच्छा, ड्रामा करे पड़ल लागल। रहतौ ओनाहिते। अहाँके समझाबे तऽ बस कथी दिल के समझेतै? लगै कथी हमरा समझेतै? कथी हमरा समझेतै? कथी समझेतै बात? हाँ, यानी अब तू घर के बात तू ओकरो सबके कहे लगली, बाहरो सबके कहे तऽ लगली। मौसी है तऽ मौसी के नहि कहबै? मौसी है ओहे ने के मतलब शादी बियाह करा देलकै। मौसी के मतलब की? मौसी के मतलब की? जे मन होतै, जे मन होतै से करही। मरकी वाला कहीं के तुनकी वाला काम करे ला घुन लग गेला हाथ में कोड़ी। हम नहीं कमाएब, तू जान, तू कमोगन, हम बैठ के ए, खेबो। हम कमाए ला जाइ। जो तू कमोगन, हम बैठ के खेबो। आगे कह ले, हम कमाए हम नहीं कमेबो, तोरा जब अथी होतौ, जो कमोगन। आय? जो कमोगन। लाज नहीं लगे कि बेशरम कहीं के मौगे का कमाई खैता, ई रहता बौआ घर में, हम जे बाहरा में कमाई ला। जाइ छी। यै काकी। की भेल? की होतै से कहू तऽ? अङ्गना गेल छलियै, कते दिनसँ समाज भेजै छलखिन। हमरा अङ्गना? हँ। हँ। मोन जाकऽ गेली तऽ जहर भऽ गेलथिन, बुझलखिन हिनकर। जहर भऽ गेल? की हँ। भेलै जे? देखथुन, हम गेलियै हन रानी लगमे। हँ। आँय? हँ। ताहिमे हिनकर बेटा टपकल। आइ जे ओकरा दुख तकलीफ हेतै, कुछ हेतै, आइ हम बियाह करेने छियै तऽ ओ हमरा कहतै कि नहि कहतै से कहू? बेटाके समझाबै बुझाबै किया नहि छथिन जे कमेतन खटेतन तहन ने ओकरो कोनो चीजके सुख मिलतै? तऽ अहाँके की मन कि हम न कहै छी अपना बेटाके कमाए ला न? न, अहाँके कहऽके मन इएह नहि यऽ कि हम नहि कहै छी जे रे बेटा तू कमो खोटो? आँय, आ अहाँ जे कहै छी जे बियाह करा देलियनि, कि हमरा बेटाके कोड़ी फूटल रहै, अर्धंग धनेने रहै? आँय, कि ओकरा माथ पर जमीन जाथा नहि रहै, बियाह नहि होइतियै? ककरा बियाह के नहि करबाबै छै जे अहाँ उलहन दै छी जे बियाह करबा देलियनि? देखथुन, उलहन नहि दै छनि। बियाह सबके सब करबै छै, बिना अगुआ से कतौ बियाह नहि होइ छै, ई हम हँ। मानै छियै बात। लेकिन सुनत पहिले हमरो बात। अङ्गना गेलियै ने आ बेटाके कहलियै ने जे बौआ, नहि कमेबै तऽ एकरा केना कऽ की करतै? अहीं लऽ कऽ ने ई छै। काल्हि भने बाल बच्चा होत तऽ परिवार आगाँ बढ़त, पीछा थोड़े बढ़त। ताहि लए हिनकर बेटा हमरा बेइज्जती केलकनि, से नीक लगल ने से पहिले कहू। न न, तऽ अहाँके दोसर के घर में टांग अड़ाबही के नहीं चाही। दोसर के घर में टांग तऽ उ अड़ाबै छै जकरा फटा के मार खाय के होइ छै। फटा के मार किया दोसर खेतै? बुझली? नहि, अपन दोसर के मार अंगना अपना खा लेती। अपना दामन में झाँकऽ के चाही आदमी के, दोसर के आंगन में नहीं झाँकऽ के चाही। एहिमे झाँकै के की भेलै? हम करबेने छियै तऽ हमरा आब ऐ, केकरा को नहीं बियाह कराबै छै? तऽ करबै है तऽ दुख आँय? दे है तऽ लोक कहै नहि है। अहाँ अपना कऽ लेने छी कि हम अपना कऽ लेने रहियै? अपने कऽ लेने छी तऽ हमरा कोनो गलती दुनिया भेलै तऽ हमरो कहलकै कि नहि अगुआ आबि कऽ, कि नहि कहलकै? आ हमर बेटा नहि आ दोसर कमाय। हमर रिश्तेदार अहाँ जे बियाह करेने छियै तऽ ओहि मोहतरमा के समझा देबै, हमर बेटा नहि कमाइ छै ने तऽ धोछी के चलमन के खाय के कमी नहि छै, पहिरह के कमी नहि छै, आ टूप टूप बजै छै तऽ छौड़ा ससारै छै। आ कहियो हमर माथा घूमतै तऽ हमहूँ ससारऽ लगबै, ओकरा बात से समझबै छियै। कनि मारि कऽ देख लिहथिन। हमरा की कऽ लेब? की कऽ लेब? जेल के खिचड़ी खिया देबनि। रहऽ दियौ, रहऽ दियौ। नहि कहै छी, नहि कहै हमहूँ छी। ससारबै, ओहो ससारतै। बड़ी हमरा उ मुँह सब बात। नहि, हमरा झालकी पालकी नहि देब। हमकी आ नहि देब। सबके अंगना में अहाँ टांग अड़ायब, हमरा अंगना में नहि टांग टांग अड़ायब। आउ, तऽ हमरा अंगना, हमरा अंगना में टांग अड़ायब ने तऽ पुतोह के कोनो कहीं अहीं पर नहीं बिसा जाय, अहीं के ने ससारा लागू। कहूँ अपना नीक ने जकाँ। ससार दे बढ़िया से। बुढ़ियो ने बच्चे लड़ैत रहै, ने हमर घरवाला। ठीक है, हम की करबै? सबसँ अच्छा हम मरियो जाइ छी। ने नैहरा जा सकै छी, ने ससुरारि जा सकै छी। नहि छै। आब तऽ हमर टोला रहतै आब फैस माय गए। कतऽ चलि देले? जाइ छियै हम दोस्त तर घूमे। ते घूमबे फिरबे तऽ जीवन भर घूमी फिरे के छै, कमेबही खोटेबही। मौगी कते रहै छै व्याकुल भेल, देखै छै सदरखन हमरा से मुहामुही करैत रहै छै। कमैते खोटैते आँय देखै छी ने दोसरके बेटाके कमा खोटा के कोठा पर कोठा करै छी, आ तू की करै छै? खा लै छै आ तसबाही करै छै, खा लै छै, छोरा सब संगे बुलैत रहै छै। नीक लगै छौ कहिनो तोरा? तऽ की करब, तू ही बता, हम की करियौ? काम काज कतौ लोक देखै छै, कमाइ छी खोटाइ छी, अपन घर परिवार देखै छै? के छौ? हँ, तोरा बाबू छु जे तोरा कमा के आनतौ आ देतौ? कहुना कहुना हम घर चलबै छी, ममहर से आन आन के, इम्हर से उम्हर से हम चला रहल छी। हमरा नहि शौक लगैया जे बेटा हमर सियान भऽ गेल, घरमे पुतोह यऽ, बेटा कमाइत खोटाइत नीक जकाँ रहै, आ तू भर गाँव बौआइत रहै छै। सुन न। हँ। एना कर मामा के फोन कही ना, कही ना अपना साथे हमरा लऽ चलतो गुजरात। ठीक छै, मौगी के भरोसा नहीं छी कि आब तू कमेबही खोटेबही। हम तऽ बुझै छी जे हमर बेटा छै, तू आइ निकाल कमेबे अखनो करबही। एलियन फेर हम आइ रेखे दैब रे दैब, कते मारै छै, पीटै छै, कहीं किछु कऽ ले तब की करबही तू? आँय, चल ओकरा सामने कहिया जब मामा संगे पंजाब जबै, ओतै काज करबै, चल। ठीक है, चल। कमाइ छी खोटाइ छी, एहिना लोक कहै छै धिया पुता लोक जन्माबै छै, एही ने। जा कि की भऽ गेलै? रे की भेलै? ये ये बाप अरे रे बाप गई तऽ हाथ काटि लेलकै ना। बात के डर चलैया से नस काटि लेलकै गे। बाप रे बाप। ये उठ रे। ये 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 उठ रे, ये बाप रे बाप। ये ई की कऽ लेले? उठ रे, ये उठ रे, ई की कऽ लेले? ये हम जाब कमा ले, ये उठ रे, ये हम जाब।